हमारे इस channel DJ Balkrishna production house को लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और साथ में घंटी के निशान को दबाना ना भूलें ताकि सभी नए ऑडियो वीडियो आप तक तुरंत पहुंचे बिल्कुल मुफ्त। सब श्रोता के करी अभिनंदन करत मिथिला बखान, करु स्वीकार सब मैथिल हमर बारंबार प्रणाम। और जिनका हुआ जो हम मिथिला के वासी छी और एहि बात पर हमरा गर्व यऽ, तो एक बेर मीठ मीठ ताली और एक बेर जोरदार जयकारा जोर से कहियो मिथिला धाम की जय। कतेक सुंदर लिखल राधे भाई के रचना। मिथिला हमर शान छी, मैथिल जान छी, हो पान माछ पोखर में मखान, पान माछ पोखर में मखान, यो मैथिल भैया मैथिली हमर पहचान। की सही बात है कि नहीं? तो मीठ मीठ ताली से भैया, पान माछ पोखर में मखान, यो मैथिल भैया मैथिली हमर पहचान, पान माछ पोखर में मखान, यो मैथिल भैया मैथिली हमर पहचान। मिथिला हमर शान छी, मैथिल जान छी, मिथिला हमर शान छी, मैथिल जान छी, ओ पान माछ पोखर में मखान, यो मैथिली हमर पहचान, पान माछ पोखर में मखान, यो मैथिल भैया मैथिली हमर पहचान। जय जय मिथिला, जय जय मैथिली, जय जय मिथिला, जय जय भैया। चाचा जी हम कहबै जय जय मिथिला जय जय मैथिली, आ ढोलक तबला नहीं बजतै, एक बेर अहाँ सब सेहो संगे कहबै जय जय मिथिला जय जय मैथिली, जय जय मिथिला जय जय मैं। बाप रे, हमर चाचा जी तो पूरा पूरी सुर में छथिन। एक बेर चाचा जी के लेल जोरदार ताली हाथ से बजा दियौ और मीठ मीठ ताली के साथ भैया जय जय मिथिला जय जय मैथिली, जय जय मिथिला जय जय मैथिली। जय हो हो भैया, क्या बात है, ये जोर है। क्या बात है? बारी में साग उपजै तब तर बोलियो, मीठ मधुर सन लागे मिथिला के बोलियो, बारी में साग उपजै तब तर बोलियो, मीठ मधुर सन लागे मिथिला के बोलियो। कतेक सुंदर भाव छै जे बारी में साग उपजै तब तर ओलियो, आ मीठ मधुर सन लागे मिथिला के बोलियो। आ एगो चीज बताओ जे बाबा विद्यापति के नाम कते आदमी सुनने छियै? जँ सुनने छियै तऽ कम से कम एको गो हाथ उठाके चाही। बाबा विद्यापति के नाम के सब सुनने छियै? बहुत आदमी नहीं सुनने छथिन। खैर कोनो बात, सुनने हो छथिन तऽ सगुन में छथिन तऽ हाथ उठबै में कोनो दिक्कत। एक बेर जोर से कहियौ बाबा विद्यापति की। सुनने हो छथिन लेकिन मुंह में रसगुल्ला सिंघारा नाश्ता सब चलि रहल छै, चारू कात कनि ध्यान दियौ, लेकिन मोन से सुनियौ। और जे आदमी नहीं खाइ छै कनि एक बेर थपड़ी बजा दियौ मिथिला धाम के नाम पर। ओ एहि दुआरे कि चिन्नी कतबो मिठगर हेतै मुदा मिश्री सन नहीं भऽ सकैया। चाचा जी चिन्नी कतबो मिठगर हेतै मुदा मिश्री सन नहीं भऽ सकैया, नीमक कतबो उज्जर हेतै मुदा फिटकिरी सन नहीं भऽ सकैया। चिन्नी कतबो मिठगर हेतै मुदा मिश्री सन नहीं भऽ सकैया, नीमक कतबो उज्जर हेतै मुदा फिटकिरी सन नहीं भऽ सकैया। एहि धरती पर तऽ भाषा बहुत रास अछि मुदा मैथिली सन मिठगर एकोटा भाषा नहीं भ सकैया, मुदा मैथिली सन मिठगर एकोटा भाषा नहीं भ सकैया। एक बेर जोरदार ताली अहाँ सब कृष्णा जी के लेल बजा दियौ। तो विद्यापति के गाम यो, जय हो, यात्री सन विद्वान यो, हो जाधर रहते धरती और जहान, जाधर रहते धरती और जहान यो मैथिली हमर पहचान, जाधर रहते धरती और जहान यो मैथिल भैया मैथिली हमर पहचान। क्या बात है? राधे बुझल ऐसा कोनो बड़का धाम यो, विक्रम बिहारी करैया मिथिला के बखान यो। राधे बुझल ऐसा कोनो बड़का धाम यो, विक्रम बिहारी करैया मिथिला के बखान यो। लास्ट में कतेक सुंदर भाव छै जे राधे बुझल ऐसा कोनो बड़का धाम यो, आ विक्रम बिहारी करैया मिथिला के बखान यो। आ एतबे नहि, पूजी चौठी चान यो, जय हो, आ करू देव उठान यो, हो छठि सामा पाबनि अइ पुरान। की छै ने जमीन से जुड़ल बात, तऽ छठि सामा पाबनि अइ पुरान। और मिथिला वर्णन के लास्ट में हम चाहब जे दुनू हाथे उठा कऽ जिनका हाथ में दम यऽ, कृष्णा जी कहलखिन जे तालियां तो वो नहीं बजाते जिनके दिलों में गम होता है। की कहलिए यौ? ताली वो नहीं बजाते जिनके दिलों में गम होते हैं, अरे तालियां तो वो बजाते हैं जिनके दोनों बाजुओं में दम होते हैं। एक बार जोरदार ताली हाथ से बजा दियौ। तऽ छठि सामा पाबनि अइ पुरान यो मैथिल भैया मैथिली हमर पहचान, छठि